कटनी भाइयो के आनि कऽ राखि लेलकै हन आ तब जे छै से सबके हम खाना बना बना कऽ दियै और तऽ पेट में हम कारण कऽ कऽ राखि देबै से नहि अयलै सुबह के लगनमा सुबह सुबह अयलै सुबह के लगनमा सुबह सुबह आ अम्मा जी। जन कदीमा सब्जी बनबै छियै हमरा बड़ा फरवेट लागैए अहाँके हाथके हमरा आओर मिठगर लागैए हमर माय कहियो नहि बनबै छै कहै छियै ने हमरा 10 टाका आठ टाका यानी भगा दे कदीमा के सब्जी तरकारी बड़ फेवरेट लगैया हाँ, बड़ तऽ नीक। बहिन के कहियो ने बना कऽ देत आ, खाय ओकर नहि निकलै छै अहाँ बनबै छियै ने तऽ बड़ चिमट ला खायमे ए यौ अहाँके माय के जे छै से ओतऽ नहि बनवाबैया अपना घर में खाय लए नहि भेटैया जतऽ दौड़ल आबै छै पेट धरै ने ना ओतऽ भरि पेट नहि मिलै छै तैं अहाँ लए चलि आबै छी तऽ एक काम करू ने अहाँ बढ़िआँ से बना राखू हम कने घुमि कऽ खबरदार जे छै खाना नहि बनत अहाँ लए जे छै से खाना नहि बनत कहियो चुपचाप बहिन के। हमहूँ आइ कऽ बटे ने छी मानि चलू तऽ अहाँके हम बटे ने भेलहुँ बजर खसै हाँ, कहै हम छै आबै अपन छी गला घुमि कऽ रौती में अहाँ बढ़िआँ से बना रखबै कनिटा चटता हैं हम आबै छी दाय गे दाय हाँ धछिया मौगी भैबा कटनी अंदर में छै आ एगो बोझा के आबि कऽ तऽ डर के बड़ नीक फेवरेट लगै छै कदीमा के तरकारी बना के जे पेट में आगि धऽ देबै पेट में आगि आगि धऽ देबै हमर भाय के आगि बल पड़ि गेल अहाँके आ मौगी के आगि बल पड़ गए भैबा कटनी एक तऽ तू महाराजा के बेटी तू भरि कऽ भरि थारी खयबे करै छी आ बोझा के की लाइन लेली हम बोझा छियै हमर भाय बाप रे बाप। भरि थारी के खाइ छै भरि थारी के तू जे खाइ छी अहाँ तोर बेटी जे खाइ छै बुढ़बा जे खाइ छै हमर बेटा से बलबा डाही हमर तऽ घर छै द्वार छै हमर जनमल बेटी छै आ उ टटीबा के उपाय नहि छै भीख मंगा के जेता पेट भरा के टटीबा के उपाय कथी के तोरा उपाय नहि छौ हमर से केहन कमबैया दिल्ली में रहि के खटैया सगरे आ तोरा बुढ़बा के घुना गे के छौ अच्छा की कहिना बुढ़बा के कमै राज वाली राज ले तऽ दाज तऽ छूत छै बाकी बेटा हमर आ एकर से वाली कहै छै बेटा बेटा जहिया बियाह कर देली ना तहिया से तोर बेटा नहि छौ ओ हमर से छियै रजिस्ट्री करबे जब इएह जे छै मुँह में का कोच देबो मुँह में के आगे बता जेतौ जल्दी बना आ हमर भाइयो खेतै हम भूख लागल छै हमरो भूख लागल छै जल्दी चल चल हम बना के दियो हम बना के दियो बना जनमल दियो, वाला डाली जनमल डाली ओ दू छी। टटीवा के हम बना के दियो ओकरा के पेट में बजर खसा देबे ओकरा हरहरी करा देबे ओकरा ठनका गिरा देबे तोरा पेट में कुछ भी धरे तो तोरा हरहरी धरे तोरा जे छै से ओकरा बुझली? गिर पड़ते हरहरी बुढ़िया में जे अतरी सड़ल छौ से और सड़ि जाओ गे सर समझली? तोरा से तोरा माय के सर तोरा भौजाई के तोरा बाप के तोरा चल जेबी हमर बाप के खानदान के किया जेतै गे हमरा आर के के हट्टा कट्टा छै हमर बाप के हट्टा कट्टा छै जनमल भाई बा कटनी एकटा घर के काम काज एकटा नहि घर के करै। हम किया करबो तोर जमन की करो गाठी धर न हमर करते बढ़िया से तोरा कल्ला पर मसाला हम पीस तोरा देबो कल्ला पर मसाला पीस देबो बुझली कि बढ़िया। नै की बुझै छी? कहि के तोरा देखै छियै तोरा देखै यहाँ छियै ढिपला लगा काटि देबो काटि देबो तोरा बढ़िया लाज ताज नहि अछि कनियो टा हमर माय के तू मारल उठली है तोरा लाज ताज कथी हेगै भौजा के हेगै कहै छै कोन चीज कहबो? मुँह में तमीज सिखा देबो तू मर माय के गाड़ देबो हैं? माय बेटी गला के मारि देबो। तोरा कनि मर जब बात है तो बेटी के मार दुनू माय बेटी के घर से निकाल देबो दुनू माय बेटी के समझली मुँह में तमीज बेटी के घसे तू ओकरा जे छै से घर से निकालि देबही के तमीज नहि छौ बेटी के। टटीवा के तू आनि के रखले छै तोरा तू बढ़िया से सिखा देबो एक दिन के मान में मारी ते ना थुइर के पाव जमन की घुना रे, देखी देखी भौजाई के लाज लिहाज नहि करी बढ़िया से एकरा सरकार हमरा लाइक केना कहै छौ हम पढ़ाइ छौ हमरा केना कहै छौ मने सुनै छौ हम जमन की तोहर वाला आगि जे छै से चिल्ला तोहर आगि बाउल जे छै से ओकरा देह पर आगि पड़ै बाउल छै। हमरा नहि बढ़िया से आगि धरि छौ बाउल तोरा उठा के देह पर दै हैं? छौ बेटी के जे इंजीनियर बनेबी अपना अपना की कहै छै से बैठ के हुलबे करै छी भाइयो चलि एलै। सोचै छी गे धोछिया तोहर जे छै से भाई देखल घर पढ़ै लिखै के के होइ छै भाई कथी देखतै? तोहर बहिन देखलक की करतौ? देखलियै मेट्रो चलै छौ हैं? जानवर बा, लाज नहि छौ नहि छौ तोरा लाज नहि छौ लाज नहि छौ। हैं? बेटी के सामान तऽ घर से निकाल देबो हम। चुपचाप भीख मंगा के टटीवा के जोन कट्टा के जल्दी हमरा घर से का चल से किया भाइयों को से किया निकाल केना नहि निकाल हमर राजपाट हम सब कुछ करेजा पर अब मर्रा जे छै से तोड़ देबै हड्डी पर कबड्डी ई जमन की के बियाह कर ना ए, मुठा लगा ना जवान सब बात बियाह कर। गे जवान के लेल ओते हमर से अरेंज करे से देलकै छोड़ अरेंज दियौ। करा छौ हमर घर वाला के कहियो कभी कुछो दै ला तब देखा दै तोर घर वाला भीख मांग भीख मांग के बेटी के बियाह करियो भीख मांग के बेटी के बियाह करियो हमरा उपाय नहीं छौ उपाय हमरा से नहि देखै छी। देखै छी दुनू माय बेटा के बेटी के भगा देबो घर से ने कमा के राजपाट सब लगा देलकै ओते मुट्ठा जैसे तहिया लेलियै ते हमर माय तैयार पलंग पर लेलियै। सुतै छी तैयार आ लेलियै देखिए हमरा बेटी के जुल्फी वाला बर आ कोठा वाला घर हेतै बेटी के मुंह देखै छी केहन छौ ए, अपन मुँह देख, अपन मुँह देख। हमर मुंह तऽ एकदम राजकुमार हमरा से मिललै एकरा राजकुमार मिलतौ किया नहि तऽ अपन मुँह देख के मुँह जेन करनी देन भरनी हेतौ आ एक दिन पड़तौ तोरा तोरे बेटी नियन के। ना एतऽ अगुआ के बजर खसतै हरहरी उखाड़ल खानदान तऽ तू छै? छी। जकर तोरा छै कोनो नहि जकार छौ। भूख लागल छै जोर से गे। भूख लागल छौ तू हाँ तऽ कहै छौ जे पढ़ाइयो लिखाइ करमे भोरे जे छै उठबी के हाथ बटा देबही हमरा से नहि एक तऽ जानै छै धछिया तोरा आर कतौ लड़ाई झगड़ा करैत रहै छै हम पढ़बो लिखबो ना। अरे तू भोरे उठबी हाँ। आ झटपट के बना लेबे आ जतनी ने बनेबे जे बाप के दूरा पर दही खाइ ला आ दुनू माय एके थारी में लऽ के खा ले आ हाँ। खेला के बाद जे छै से अपन रहतै धछिया भूखे उठतै तऽ ठीके ओहि कहली। टीबा के देतै खाइ ला और अरना के आखी अपने अपन खाइत कर के खेतै। हाँ। दुनू तीनो माय दी कर के खा लेबै आ हम पढ़ै लए चलि जेबै तू अपन काम करै लए चलि जेबै। अच्छा सब सुनै छियौ सब नौटंकी सुनै छियौ। सुनै छी केना तोरा कर करि के देबा। कर के तोरा नहि करि के। पहिला बनतै पहिला परसि के हम अगे, खेबै तब कोइ खेतै। दीपुए लिखैया सब बुझलियै सुनै कि छै। नहि? हम कारण कऽ दै छै कारण? कछली कऽ दै छै कारण? केकर दिन छै जे हम बना के रखबै आ खा लेबै। ओहि तरकारी में हम जहर दए देबो 100 टा मरि जेबी बुझली कि नहि? ए, अगर तोरा हम खानदान। नहि खेबै तऽ तोरो आरके खाय लए नहि देबो। अच्छा। मरचाइ के बुकनी दए देबो नून उझल देबो हे। 4 किलो समझली? आ नहि केना खाय जे लए छै, केना तू अथी करै छै जो चाही। कन्या करै छियै आँय बेटी के जे फंसै न छी। कहलियौ जे मरचाइ बुकनी तऽ जखनी खाना बना कऽ रखबै पटाक सन तू ओतऽ बैठल रहिहे हम मुँह कान धो कऽ अयबै तुरत एतऽ हम रहबै आ तू फ्रेश भऽ कऽ अइहे तऽ हम रहबै एको ठीके रत्ती छै, सुना खाय लए ठीके छै। कोन देखान छै गे जे धछिया के बेटी के माया रूपी कोन नहि छै ठीक छै एको रत्ती दया माया नहि हाँ। छै केना काकी करै छै? फुसुर फुसुर करै छै करबै कोना मे नहि, कोना फुसुर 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 करै छै कोना मार काकी मार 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 न मार न मार मार के जमा तऽ बाप रे बाप, आउ समाज लोग, जखन एहन हमर बेटी देखो ने घर से निकल निकल घर से निकल हमर बेटी के देखऽ ने चाहै छै एहन के हमरे छाड़ा संखनी खानदान के। सकनी खानदान के दुनू माय खानदान के देन छी बियाह करी त आबे कोनो आगुआ न सब कने भगा देलियो त हमर नुकसान अच्छा। भेल फेर कहै छै तें तोरा कर लिए, तें कर लिए, तें कर दूर लिए, दूर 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 तें जमान कर लिए। ओना बैठल रह घर में पूछबे चल नहि जा करब जमान की दोसर तोरा को पूछबे नहि करब हमरा माय बाप धर छिया माय भाई के नहि जे पूछलक तोरा बना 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 पूछै छौ ओहिना करतै लाज देबे नहि करै छौ। केहन सुन्दर घरमे फेरसँ सलाहत भऽ कऽ सब रहैत रहै आ फेर हल्ला गुल्ली शुरू कऽ देलकै। कोन कनिया हमरा घरमे चाय चाय करै छै सौंसे टोल पड़ोसक लोक जे छै से जुटि जाइ छै सड़क पर। दाइ गे दाइ एक रत्ती नहि जनमलबा डाही हमरा देखऽ चाहैया ने हमरा बेटी के देखऽ चाहैया आ हमर घर वाला ई बुढ़वा मुसा साफ नहि समझ रहल छै। अगे। हमरा तऽ मोन होइया की करबै घर में से नहि जाय। अगे बात सुन हमर बेटा जे छै से फेर फोन करऽ लागल है कहियो भरि दुनिया के तू पंचायती करै छ तोरा अपन घर नहि सम्हरै ए, छौ। बैठू पहिले। हे बेजत बेजत हमरा कह देलक है आ बैठू पहिले एना किया होइ छै फेर कना फूसी हुअ लगलै है टोल पड़ोस में जे घुंघरू बाबू अपने आ हिनकर पुतोहु हन कनिया है। आहाहाहा, किया ने कन्ना फूसी है धछिया मौगी पुतोह की कलकै हन जे अपना तऽ छेबे करे आ भाई के बोला लेलकै हन आ ओ भरि भरि थारी खाइ छै एक महीना से आ घर में पड़ल छै ने जाय के नाव लै छै जे बना सोना के धोआबै छियै आ जाबे नहा सोना के जा आबै छै दूरा बथाना पर से ता एते खाइ लए नहि रहै छै आ कखनो नहि हमरा बेटी के पढ़ऽ दै छै ने ओहू छोरी के भरि पेट नहि खाए दै छै। किया ने कहली भाई के दऽ दै छै भरि भरि थारी जे अगै। जे चारि आदमी खेतै से अकेला ओकर भाई खाइ कहिए जे माइयो के आ पितो के बजा आनै ला आ ओही में कोन साग जे हेतै ने सएह बैठ बैठ खाय। किया माय के बोलैतै आ किया बाप के बोलैतै रे मनसा तू सठिया गेलियै हन? अरे एगो बात कहलियो जहन एहने विचार छै नहि बुझै छै घर के घर नहि बुझै छै की कहू आइ गे। हमरा आतो गरी गारि दैत रहै छै जमन की कुमठेली करैत रहै छै कहै छौ तोरा कोइ नहि पुछतौ। आब हम कतऽ पढ़ा के जायब कतऽ पढ़ा जायब आ तोरा हम कहै छियौ जे बीत भरि के तू छीही तोरा पढ़ाई से मतलब छलै अरे कान में रुइया दए के चलि किया नहि दै छै गे? हमरा के दिल गारि दै छै हम भूख लागै छै खेबै नहि खाली हाँ। पढ़ते रहबै। की कहू तऽ हमर बेटी ओ जनमल बा ढाई भैबा कटनी के कथी बिगाड़ै छै हगे, माँ पुतोह के तू सठी एकरा लगै छै। चुपचाप खाना दए दे खाना खा के तू अपन पढ़ै ले जे छै अखनी चलि तलक खायल नहि बनलै ये। बेसी जे बाजौ ने तऽ दरवाजा पर जाके रे बैस रहबै, मनसा सुनै लए। तऽ खाना बनतौ तब बनलै तऽ खाना बना के खो न ठुस नहि छौ आँय पढ़ा लिखा के देखो, की देखो, जहाज केना उड़ै छी बोलै छै, पढ़ै देखो, नहि केना बोलै उड़ै छै। केना हे, हमरा बोलै एगो छै चीज केना कहऽ। आँय बगल में सब काज पर जाइ छै सबके पुतोहु छै समय पर बरेलक समय पर सब काज आ हमरा घर में किया अनाठा बजल गिरै अहाँके छै घरमे की होइ छै ई दुनू माय बेटी जा डंगा अथी माय घरमे बेटी खोलने बोलै ये छै। डंगा अच्छा गे मौगी पूछो ने आ घर में ई भैबा कटनी जब टंटा मचेतै तब बंद रहतै ले भनसा। अब हमहूँ बाप के केकरो नौकर नहि छौ जे बना बाप कऽ के देबै। नौकर नहि छी तऽ हमरा कथी के फिकिर छै हमरा केना कोनो ने चीज फिकिर के फिकिर नहि छै। उतरती बाजे एलहुन भरि भरि टटीबा थारी तू खाइ छौ। टटीबी तकरा तोर जे भरि छै बाप टटीबा। देखो, ए, झगड़ा बाप छोड़ो हे। बेटी बाप ए, बेटी कम से कम से कम एको समय तऽ कनि स्थिर से हम गप कहै करह। छी अहाँके दुनू के ठीक से समझा लियौ न तऽ केकरो घर में रहै है तऽ तूहो ने कनि काज करबह। सुनै छै बाबू की कहि रह कि कि से तोरा आरके खाल बना के खेबी ने, खाल बना के राखबी, ओहिमे जहर मिला देबो, नून मिला देबो, मरचाई मिला देबो। आब नहीं बुझियौ। खेबो, नहीं खाए ले देबो। कोन ठेकान छै, अगर बना के रखबै तऽ ओ परेश का खा दऽ देतै, अपना भाइयो के ओहो खा लेतै। हम कोन आ उपाय हमरा करियै? दुनू माय ने तीनू माय में सब में के जहर मिला। घर में ई कथी छियै, कथी छियै घर में? आँय? गे एना खुल्ला जानवर रहै छै? बा, डाही एना तही खुल्ला रहै छै घर में? समाज के कथी तू बर्बाद करै छह? कथी लए बर्बाद जखन करै छियै हम समाज खड़ा के? छियै खड़ा तखन किया छियै। एना उठा पटक करै छह? हमर भाय के आँखि पर पड़ल छै, हमर भाय के गाड़ि दै छै। भाय के कहिया? एक पैसा के चिन्नी एलै रहे। हाँ। एक पैसा के से देखियौ, हमर सिया के गेलै, हमर सिया के पानि में पड़लै, तोर सिया के तऽ नहि पड़लै। कथी बात करै छै घर घर है के सुना। पैसा कतऽ? घर घर के पिए छै हमर भाय, जे मर्जी से खैतै। से खैतै। हाँ, आजादी के पिए छै। है सुनो कनी हमरो बात। कोछली जहिना तोहर माय के बेटा छियह तहिना इहो तऽ एगो माइए भेलै। माय के बेटा एगो बात तोरा तऽ भाय हमर कहि देलकै किया तऽ की कहतै भए गेलै? बिना फालतू के? किया कहतै, किया कहतै कलरवा मछरवा भिखमंगा किया कहतै? हाँ? तोहरा सबके झगड़ा दैबो न फरिया सकै छै। दैबो ने फरिया छै, जमन की के समझा दे बियाह एकरा नहि कहत, ई बच्चा छै। ई देखियौ तऽ, जमन की कहै छै? देखत तऽ, एक रुपैआ के सबटा जे चिन्नी ई होइ छै। छिटला हँ। ई जानवर बुढ़वा से, बुढ़वा से कमा के लाबलो कर चीनी। है तऽ सबटा तोरे से हमर कमा बाप करै के छै। तोरा हमर से तऽ तोर से। जहन हम तोर घर कमबै बना छी। देलियै, हम खेत पथार हम देखै छियै, ओहो काज करै छियै तऽ हमहूँ ने करै छियै। जते सकै छियै तते हमहूँ ने करै छियै। जते सकै छियै। बाप रे, कुर्ता धोती लुंगी पिन्ह लै छै। हे, देख। ए, बुढ़िया के खाली गले मिर्गी छै, हमरा सामने- मिर्गी छै, ए, झगड़ा नहि मिर्गी कर। के बेमारी अरे, हमरा छै। सामने मे नहि कर। ससुर भैंसुर हाथ भेलै, सैया देलक। हाँ, लाज भेलै। ई खान देवे से लगा के देह में माटि दे ताश खेलैत रहै छै। टोला मोहल्ला के लोक सब झगड़े से बेमार सबटा भेल नहि छै। होइ छै। घर तोरो छियौ। घर तोर छै, हमर घर छियौ, कोन भाय डारि के? हे भाइये एलऽ तऽ एते एते दिन रहतै हे। भाय दू किया साल रहतै? रहतै, हाँ, आठ आठ साल पढ़ि रहतै। गेल अहाँके हमर केना ने पढ़तै? हाँ, हिनका के बच्चा खसि गेलै। ओकरा हमहूँ सब तऽ ककरो भाय छलियै, कहाँ एते दिन रहियै हम? अहाँ नहि रहलियै, लेकिन हमर भाय रहतै हमरा लग। आ दीदी के जबरदस्ती वाला गप भेलक। भूख लागल छौ। भूख लागल छौ बौआ? भूख। बिरयानी ऑर्डर कर दै छियौ, बिरयानी। चल घर में चल, बिरयानी ऑर्डर करै छियै जल्दी। हे हे हँ। कथी है है? हमर भाय अरे के छुइ नहि खाना सकै। सुना, हम तोरा भाय किछु नहि कहै छियौ। खाना नहि बनलै घरमे, बुझलक ने? तऽ ठीक छै, नहि बनलै तऽ आखिर की छियै? देखक, हम तोरा पिता तुली छियै तैं कहलियै हँ। किछु पिता तुली, नहि, सुनो ने, हमरा किछो अगर हेतै तऽ बेचारा भूख किया लगतै? तू एगो काज कर, अखन घरमे जे छै ने से उजड़ल पुजल घर छै हले। हाँ। ई जे छै 50 गो रुपया ले ले। हमर भाय भीख मंगा छै 50 रुपया की लगा। बात सुन तऽ, तू 50 गो रुपया किया दै छियौ भीख मंगा के जन्मल हा? 50 टका दै छै हमरा, एको टका देबे नहि करै छै, ओकरा 50 टका दै घर के छै। नहि भेलै। कथी बा, कोई बहु ने सह के मारने तऽ तोरा हम तोड़ देबो। अबे। तू चुपचाप तू कभी मरद छी के मौगी, ले हमर साड़ी पेन आ ला कुर्ता निकाल, निकाल, हम पेन्है छी। बात तोहर हमर चुपचाप तू ओकरा कही कि जे एतऽ से चलि जेतै। तू पैसा लऽ कऽ दै छी जे घर मे नहि भेलै तऽ बाहर खा, लेकिन रहतै। हम ओकरा खबरदार पोलहैये के ने कहबै। तोरा आखिर के तऽ पैसा किया तू देबही? आखिर ओ समझ के बेटा हमरा दे ने तऽ पैसा, तू ओकरा दै छै, हमरा दे ने, हमरो भूख लागल छै, हमहूँ खेबै। कथी बाप रे मतलब? बाप। की बात है? झगड़ा में तऽ हमरा होइए जे मुड़ी रगड़ि कऽ मरि जायब। हम की करी? आइ चुपचाप एने सुनू, एने सुनू। बहुत आब नाटक भऽ गेलै। कहलहुँ कि अहाँके मायके बड़ सीरियस यऽ। ओ जे छै से फोन आयल रहै अहाँके बहिन के। हमर माय किया सीरियस रहतै? तू मारि के चल जो, श्राद्ध करेबो। चल रे, चल घर चल। जनवा लुआ दाइ, सुनू, चुपचाप जे छै से किया जेतै? हम जब कहबै तब जेतै। तोहर घर नहि छौ, तोहर बाप के तोहर से के घर नहि छौ, हमर कते दिन कहै छै भूखे पेटे देखो गपाला, कै दिन भूखे रहतो जो जनमलवा डाइ लोग। सुनलो ने तऽ अपना कान से सुनलन कि जे तोहर से आँख नहि छौ, तोहर नहि आ, छौ। सुन। हमहूँ माय बने के साला, हमहूँ कहै जा रहल छी, जो रह दे। आब हमरे बनबऽ पड़तै खाना। तऽ हमे कथी हमरे रहबै? हमरे हमहूँ लिखल तऽ छै। संगे। जो सब भागि अहाँके गेल, किया सब भागि बनबै गेल, लए हमरा छोड़ि। पड़तै? ओ जमन की के कहू ने बनेतै खाइ लए, अहाँ किया बनेबै? अरे जवान की करी? आँय? बच्चो छै, तू हो दे एगो बात बच्चा छै। बुझह। नाके से हाँ? दूध पिए छै, नाके से। एकोटा बात नहि मानै छै। जेना जेना बुढ़िया के छै तेना तेना ई अहाँके बेटी करैया, बुझलियै? हम तू तऽ हो कहाँ बात मानै छ? हम बात नहि मानै छियै। तू बड़ समझदार छ हम तऽ कहाँ? बहुत बात मानै रहियै। हमर भाय एलै, हमर भाय पर नजर गड़ेने छै बुढ़िया। अहाँके बेटियो हमरा लोग लोग नहि कहै छै, भौजाइ भौजाइ नहि करै छै। भौजाइ के लोग इज्जत से बात करै छै, तोरा इज्जत से भाय नहि के करै छै। नाम लै छ कि तोरा आगि लागि जाइ छै? आगि नहि ओहिमे लगतै? आगि किया लगतै? तू केकर किया कमैला खाइ छै हमर भाय? हम कहै छियौ, एगो काज तू करबहक, एगो काज ओ करतै। एगो काज तू कर, तू तो तरकारी नहि, बनेबहक, सुनू। ओ भात दालि बनेतै। हम बात रही हमर भाय के आ हमर, हमरा आरके खाइ लए सोचि लेबै। अहाँ बना बना कऽ दियौ मौगी का बेटी के खाइ लए। जाउ, हाँ, बना। सबटा हमरे से करबाव, बाहरो खेतो करबाव, खरियानो करबाव आ भोजनो हमरे से बनाव। हम छियै पहलवान, हम बनेबै भोजन।